अभी हम छी बेगूसरायमे आओर एहि वीडियोमे जे छै अहाँ सब गोटेके हम देखायब जय मंगलागढ़ शक्तिपीठ छै भगवतीके मन्दिर छनि एहि मन्दिरके दर्शन करायब अहाँ सब गोटेके आओर एहि मन्दिरके बारेमे एकटा खासियत बता दै छी कि जय मंगलागढ़ मन्दिर जे छै शक्तिपीठ जे छै एहि मन्दिरमे बलिके प्रथा नहि छै माताके सिर्फ अक्षत जल आओर फूलसँ पूजा कयल जाइ छनि सब गोटे बनल रहू आओर एक एक आदमी जे छै वीडियोके शेयर कऽ दियौ। देखऽ ई छऽ जय मंगला गढ़ मन्दिर जेकि बेगूसरायमे पड़ै छै आओर ई मन्दिर जे छै शक्तिपीठ मन्दिर छै जेनाकि बेनीपट्टीमे मधुबनीके अन्दर बेनीपट्टीमे उच्चैठ भगवती छथिन ओनाहिते एतऽ जे छै जय मंगला गढ़ मन्दिर छै जय मंगला मन्दिर आओर जय मंगला माता एहिमे जे छै विराजमान छथिन आओर शक्तिपीठ छै आओर समझि सकै छी शक्तिपीठके एकटा अलग बात होइ छै तऽ ई जे छै बेगूसरायके अन्दर पड़ै छै आओर पासमे जे छै काँवर झील जे छै सेहो पड़ै छै तऽ मन्दिरके गेट छै अभी ओना बहुत सारा काम जे छै कंस्ट्रक्शन वगैरह तऽ सेहो भऽ रहल छै मन्दिर पूर्ण रूपसँ बनलैए नहि अन्दर जे छै फोन लऽ कऽ जेनाइ मना छै ओहि दुआरे अन्दरके जे छै पिक्चर नहि दिखा सकै छी लेकिन ई जे छै गेट भऽ गेल आओर ई जे मन्दिर छै जय मंगला मन्दिर शक्तिपीठ छै आओर एतऽ एक दूटा चीज आओर देखायब। देखियौ ओतऽ जे छै ई पत्थर देख सकै छियै बहुत पुराना जमानाके पत्थर छै एतऽ आओर एहि जगह जे छै पूजा कऽ कऽ एतऽ हवन वगैरह होइ छै जब पूजा वगैरह भेल तऽ ओहि सबमे आओर आसपासमे दोकान सब सेहो बहुत सारा लागल छै देखै छियै सब दोकान सबके नाम सब वएह छै श्री जय मंगला पूजा घर। इधर दुकान वगैरह सेहो देख सकै छियै ओतऽ बहुत सारा दुकान सब जे छै लागै छै आओर देख सकै छियै जेकि पूजा पाठके जे भी सामान सब रहै छै ओतऽ उपलब्ध छै आओर देख सकै छियै बहुत ही पवित्र आओर बहुत ही फेमस स्थल छै ई। तऽ ई भऽ गेल जय मंगला भगवतीके अहाँ सबके दर्शन करेली आओर एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ सब गोटे दर्शन केली आओर जे छै अन्दरके पिक्चर तऽ नहि दिखा सकै छी किएकि अन्दर फोन मना छै लेकिन अहाँ सब गोटे जे छै एहि वीडियोके माध्यमसँ दर्शन कऽ लिअ प्रणाम कऽ लिअ आओर बहुत ही फेमस आओर बहुत ही प्रसिद्ध मन्दिर छै। इएह छै कि एतऽ डेवलपमेन्ट नहि भऽ रहल छै नहि तऽ मन्दिरके भव्य मन्दिर बनबाक चाही एतऽ। तऽ देखऽ ई छियौ हम बेगूसरायमे आ बेगूसरायमे जय मंगला मन्दिर छै एतऽ आओर एतऽ भक्तसँ तोरा सबके भेँट कराबै छियौ जे एहि मन्दिरके बारेमे बतेतौ। तऽ बताबऽ मन्दिरके बारेमे की सब जानै छौ? ई मंदिर बहुत प्राचीन छै। और ई मंदिर यहाँ अनेक प्रकार के लोग आबै छै पूजा कर बहुत दूर दूर से। अच्छा अच्छा। और यहाँ पर पूजा पाठ एक महत्व देल जाइ छै हिंदू धर्म में। हाँ हाँ। और बहुत दूर दूर से आबै छै लोग। यहाँ पर बगल में कांवर झीलो छै। अच्छा अच्छा। कांवर झील के भी आनंद ला सकै छौ। और बढ़िया प्रकार से एकदम दूर दूर तक फैलल कतऽ ई मंदिर कते दूर पड़ै छै बेगूसराय से कते दूरी पर छै? बेगूसराय से यही 20-25 किलोमीटर आसपास पड़ै छै। काफी भव्य मंदिर छै। ओ तऽ देखै से नजारा भी लगबे करे ओतऽ। चलऽ तोरा से बात कऽ कऽ बहुत नीक लागल हमरा। आओर एकटा आओर चीज कहब एहि वीडियोमे कि सरकार जे छै डेवलपमेन्टके नाम पर 0/0 छै एतऽ किएकि शक्तिपीठ छै तऽ शक्तिपीठके डेवलपमेन्ट हेबाक चाही आओर शक्तिपीठके नाम पर देखियौ एकटा सिर्फ मन्दिर छै आसपासमे कतहु अहाँके एहन भव्यता नहि दिखायत। ओना अहाँ सबके मधुबनीके बेनीपट्टीमे सेहो देखेले हेबै उच्चैठ भगवती छथिन ओहो जे छै शक्तिपीठ छै तऽ जे भी शक्तिपीठ सब वगैरह सब छै ओकर सबके डेवलपमेन्ट हेबाक चाही। आओर देख सकै छियै ये भऽ गेल अहाँके मन्दिर जय मंगला मन्दिर। अहाँ सब गोटेके केहन लागल से बतायब कमेन्टमे आओर सब गोटे जे छै एहि वीडियोके माध्यमसँ दर्शन कऽ लिअ।